प्रेम पाबऽके लेल प्रेम करऽ पड़ै छै की ओहिना प्रेम नहि भेटै छै बुझली। रोड नहीं मारा देता ये दैया ये ओकरा बाप के रोड है जे नहीं मारा देता कथी कही से ए जनप्रतिनिधि छी हाँ आँय तऽ यहाँ डराइ छी कैला हमर बात मानतै हमर बात लोक जीतै नहि हमरा। हाँ यहाँ डराउ नहि, हम जइयो टांग राखि देबै ओहि बनबे करतै। कथी ये ठीक है, हम अबै छी। हँ हमरे नाम है गलफुलिया वाली ने ताइन केहन केहन के हम सिद्ध कऽ दै छियै। हँ नहि डराउ अहाँ, हम आबै छी। झगड़ा करऽ पड़तै, झगड़ा कऽ कऽ रोड बनबै यह नहि बुझै है। हँ अबै छी, रू राखू, हम जल्दी आयब। लू होतै, राखू। हँ राखू, रोड के अधूरा नहीं बना देते नहीं। हमरे नाम है गलफुलिया वाली न ताई केहन केहन के सिद्ध कऽ दै छियै आ ओहने बुझै है। एक तऽ टोल के टेंशन आ एक तऽ फोन पर ही हाकिम सब ओते रही फोन करैत ये गरफुलिया वाली ने तऽ ये ना ई भऽ गेलै ओ ना ई भऽ गेलै आ टोल में खाली झगड़ा लड़ाई होइत रहै है। ओहिमे हमरा रहैए खाली तब जबै नहि जतै या जबै की जीतै नहि है हमरा वोट देने हमरा में तऽ हम नहि निर्णय करबै। अंगना में बाबा दुआरे पर माय कहलकै हे बाबा ये तो या हैं बुझा है दारू पी का आ गेलै। हे दारू पिए ला ढाबा रे तोरा दारू पिए ला ढाबा दिया हां बजे टाइन कजू तोरा 4 टाका लागी चश्मा ले। ये तो या के तो या गे हमरा टोल के नेताइन छी हम, लोक सब देखते तऽ कथी कहते बोलू नेताइन के घर वाला बोलू दारू पिए रे कोर पुटा केहन भऽ गेलै तो। ये हमरा मुंह से ना लोग भोट ने तोरा मुंह से लोग हमरा जितलकै। हां तोहर मुंह जे हम नहीं ये तो घर वाला हमर छी ना। हां आय तो एगो बात कहू तो दारू कला पी के चलि आबै छी। हमरा दारू पी के है त नहीं पीबै। भोरे घर भोरे वाली जीतल ही ना। भोरे भोरे लोक नाश्ता खाइ तऽ भोरे भोरे दारू पी के जे चलि एली हँ, लोक सब देखतै तऽ कथी कहतै जे कहू तऽ आँय। कथी कहतै? कथी नेताइन के घर वाला पी रहे दारू। हाँ, लोक ताली बजतै आ इज्जत बुड़तै से होबे नहि करी। इज्जत केना बुड़तै? आरो नाम चलतै। नाम चलतौ केहन कपार में सटा गेल हमरा। ए मौगी, कथी? दवा देबही कि नहि? कैला दी उठाऊआ जमाई गए ये तो ये का गो ये मार दे लगे ये मार दे लगे। ए, देबही कि नहि दवा? ये तो ये गए ए, ये निकला तो रे कोई पुट्टा जमाई गए भाई ये तो ये दारू गए बनै छै, नेताइन। ये तो ये गए ये हाथ उड़ा ये दवा देबही कि नहि? ये तो ये का छाती टूट गेल हमरा। निमन से तोड़ देबौ, ढोबा लाबे ने। ये तो ये तो छी उतरू। सब नेताइन निकालि देबौ तोरा। ये भाई ये भाई ये तो ये गए ये भाई ये भाई रे निकला होता तोरा पेट में बाजार गिरता कोरपुटा केना बानर जी का चढ़ गेला रे बानर छे नंगुर के बच्चा नंगुर के के केना हमरा के दया नंगो चंगो कह देलक। ये भाई के आब नहीं देबो पाई जो अपने बना दे तू नहीं नहीं देबो पाई जो कोन मौकी लगा छे जो कोरपुटा जो बानर जी का चढ़ गेला टाटी वाला हमरा बुझा छाती तोड़ि देलक केना चढ़ाबि गेलक केना गेल जाय मतार बाप के रही आँखि में बजर गिरल जे देख के एहन जरे बियाह करा देलक। एक तऽ हम पढ़ल लिखल छी ताहि दुआरे नेताइन छी नहि आ तैयो कोरपुटा हमरा रहैया मारैत। जाइ छियै हम नेताइन दीदी के कहै लए। गे हमारा उठा के पटई का देलक गे भाई गे भाई। दीदी ये बड़ी आस लगैया लगैलिए। कथी भेल कनिया? गे हमरा घर वाला दोसर साथ बियाह तऽ कनिया नहि कान। ये दीदी केकरा कहियै मन के बात हम ये? ये दैया हमरा कहबा नहि, एहि टोल के नेताइन छियै, तो सब जीतै न छ हमरा। एक दिन के दिन रहे रोड में जब चली गई आ 100 गो छौड़ा देखै हमरा, आ लाइनो मारै छै कगे, आ तैया नहीं कोनो छौड़ा पर देखबो केलियै। हई भोजन खुशुआ के धोखो रहबे केलियै, आ तैया नहीं धोखा हमर बुझै छै कगे दीदी। ये भोरे उठ का आ बाटी में जाई है आ पी का आबै है त बड़ दूर है कनिया, ये बड़ मार मारिया। बाबू सब केना एलिया लग पैसा ला कराबै ला, आ दुनू कोई के ओने दुखरा मुखरा। ये सब काम धाम छोड़िए का तोरा घरे आबि कऽ फैसला करबैये कनिया। आ ठीक है ये दीदी, हम जाइ छी, हम बेटा हमर बाट तोकैत होते ये। जा कनिया, ये बे करबै हमारा घर, हम एबे करबैये। ये जाऊ कनिया, हम के ना क थुर लगा हमरा ई करही बा। ये कनिया बोला भना दमोदरा के कतऽ गेल छौ, केना रे होतै? रे बेटा जो न बजा के लागन ओकरा। ए हमने जब ओकरा बजबा ओकरा देखते हमरा टेम्पर हाई होय लगिया। नहीं बजा के लबै त ई पंचायत में फैसला केना होय? उहे त जाओ अपने बोला के लाओ। ये ई मर्दावा नहीं होती बुझाइयो। नहीं दीदी हम जाइ छी ना, करा पर राज चलाबै ये चल रे, अपने राज में बसल। जाओ जाओ ये दैया हमरा अहाँ के सुख ओकरा नहीं देखल जाइ है, ढुक्का फरकी लागल रही है, एते परेशान करैया जे कथी कहू। चलू न कतू चलै छी। कतऽ जेबै? भाड़ा पर रह जायब अपन घर द्वार छोड़ के। कतू जाए, मान लू हम अहाँ बच्चा चैन से तऽ रहब, एते परेशानी तऽ नहीं झेलऽ पड़त। नहीं एको बेर चैन के दाना खाइ दैया अहाँके? से तऽ नहिए खाइ दऽ रहल है, हठ बरदम जैसे मुँह धुआं कस केने रहै छै, जखनी जे मन भेल से बाजि देलक। अरे दमोदरा निकल बाहर। की बात है? पंचायत हो। केकरा पर पंचायत है? तोरा पर पंचायत। हमरा पा? हाँ। ए उहे होती बैठे है पंचायत। देखलिए एको रति आराम से दुनू कोई के रह दैया। चल तो बाबू हमरो जाय पड़तै। देखियो ना, नहीं होते तो आबि ना। अच्छा आबै छी बुआ के सुता के चलू। घर में खुशी आयल है, चल पंचायत में। घर में खाली खुशी आयल है, चल पंचायत में। कहियो वही अबै। बैठ आइए। ए हमरा पास पंचायतो बैठा देलकै, देखै छियै? जेहन कर नहीं रहते तेहन पंचायत ने कहाँ बैठे। बैठ आइए। ठीक है बैसे छी। केना जे 1.5 बजे का कूदै छै। जाओ न या 1.5 बजे का काम ना कूदै है। हां कनिया कह ना कथी भेलै से? हम कथी कहू दीदी, कहियो नहीं मर्दाबा के। ये दमोदरा बउआ कथी भेल कहियो ना, तब ना हम सब बुझबै। कथी हम कहिए? ये दैया ई कही कथी करिया, ऊ कही हम कथी कही। पंचायत बैठल की ऊ तो ऊ न कहते, ऊ कथी ला पंचायत बैठल की, ओकरा कथी के कष्ट है, कथी तकलीफ है। ओहि दिन हाँ ये अपनो मारलक आ बहु सब पिटबेलक हमरा, बुझली? कथी कहू दीदी, बेटा के बेटा नहीं समझे है। एक तऽ गलती कैली आ तहू में मारबो करै छी दुनू कोई मिल के। ये दीदी मारबे केलक न गधिया के उंगरा उंगरा के। मारि के केलकै से ने पहिने पुछियौ। कैला झगड़ा भेल? कैला झगड़ा भेलै? अपना रहते पसार के घर में सुतल आ हमरा बेटी सब नौकरनी जेहन काम करबैत रहैया, बुझलियै? तऽ हम नहि बाजू हैं? झूठ बाजी है, कतेक बड़का झूठी है से बात नहीं रहे। बौआ हरान करे तऽ हम किनका खेलाबऽ लगलियै तऽ अयलियै तऽ खानामे लेट भऽ गेलै। हम खाली अल्लू धोइ ला देने रही ओहि बचिया के, तै लागी ई हमरा घर में से घींच के मारऽ लागल, रंग बिरंग के गारि दिअ लागल, तऽ हम छोड़ि दियै। गे धोछियाही झूठ बजै कते। तू नहीं छ धोछियाही। गे धोछियाही के भल नहीं हेतौ, बुझले? आ तोरा भला होतौ? गे सब आँय? दिन। उनके मार के आ कहै छै बोलू मार खियाइला। गे जही दिन तक हमरा घर में लेने तऽ पंचायत करवैला की झगड़ा घर में लेल कुत्ता पाइ लियौ। गे सब दिन, गे सब दिन जहिया साल गए अकबर। हमरा हमरा झगड़ा नहीं किस्मत करू। फोड़ देलक।